जय मिथिला, टिंकू झा। आइ हमर डिश टी वी खराब भऽ गेल अछि। ई राकेश बाबू आयल छथि अरेर चौक परसँ, देखियौ काज कऽ रहल छथि। की हाल चाल यौ? ठीक छै। मशीन तशीन लगबै छियै? हँ, तऽ बिना मशीन के केना मिलत? हे, सुनै छी अहाँ बड़ा सुन्दर डिश टी वी सब बनबै छियै, बड़ा सस्ता सस्ता काज करै छियै। कनि अहाँ अपन फोन नंबर बजियौ जे। हमर फोन नंबर भऽ गेल 9122947724। एहि नंबर पर अहाँ सम्पर्क करब, जे जेना दिक्कत हेतै ओ हम सॉल्व करै छियै। आओर हमरा तरफसँ ई रहैए जे कस्टमरके हम बढ़िआँसँ बढ़िआँ काज कऽ कऽ दी, जाहिसँ हमरो नाम हुए, हमरो पेट चलए आ कस्टमरो सन्तुष्ट रहथिन जे नहि, हमरा मिस्त्री काज कऽ कऽ देलथि। तऽ खाली डिशे टी वी बनबै छी कि आओर किछु? नहि, आओर ऑल कम्पनी, ऑल कम्पनी, हम ऑल कम्पनी देखै छियै। अहाँके हरेक कम्पनीके डिश सिग्नल मिलबै छियै आओर हमर दोकान सेहो अरेर चौक पर अइ। हरेक कम्पनीके अहाँके डिश उपलब्ध भऽ जायत। फ्री वाला लिअ, पैसा वाला लिअ, हरेक कम्पनीके भेट जायत। तऽ अहाँ अपन पूरा बतबियौ एहिमे। एहिमे अहाँ एयरटेल कम्पनीके लिअ, पेबल डिश अबै छै, डिश टी वी के लिअ, टाटा स्काईके लिअ। अखन तऽ 3 टा ई चलि रहल अइ अपना सबके, जाहिमे सबसँ बेटर हमरा हिसाबसँ सर्विसके मामलामे डिश टी वी छै। डिश टी वी। हँ, एयरटेल अहाँके इच्छा अनुसार अइ, अहाँ जे अहाँ चूज करबै से हम लगा देब। आओर रहि गेलै सिग्नल मिलबऽके सर्विसके, तऽ सर्विस हम हमेशा प्रोवाइड करै छियै, सुबह 8 बजेसँ रातिके 8 बजे तक, 7 बजे तक, 8 बजे तक, जखन अहाँ कॉल करू। ओना लोकलमे हिनका 24 घंटा अहाँ बजा सकै छियनि, ओ टाइम टेबुल छै। हँ, ओ हमर सर्विसके टाइम टेबुल छै। जखन अहाँ जान पहचानके हिसाबसँ हम रातिओमे सर्विस दऽ सकै छी, कोनो दिक्कत नहि छै। हमर कहऽके अथी ई अइ जे हमर जतेक हमरा प्यार करै छी, मोहब्बत करै छी, हमरा ई पेजके देख कऽ तऽ राकेश भाइसँ बैजू दुकानसँ आगाँ बम दुकान याद हैत, ओहिसँ आगाँ खुशी फैशनके कपड़ाके दुकान छै, ओही कम्पाउंडमे छनि। राकेश जीसँ एक बेर हिनका जरूर मौका देबनि। आओर किछु देखियौ, हमर जे मिला रहल छथि, की छनि नहि छनि, देखियौ केना मिलबै छथि मशीनसँ। ई केना बुझबै यौ? ई छै सैटेलाइट मीटर। अच्छा। एकर जे हमसब मेन जे होइ छै, एकर सबके ट्रेनिंग लेने छियै। हूँ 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 एकर जे अहाँके सिग्नलके क्वालिटी होइ छै, ओहीसँ मतलब सेटिंग करै छियै हमसब। अच्छा अच्छा आओर तरहक तरहक मशीन हमरा पास अइ, लेकिन फिलहाल हम एहिसँ कऽ रहल छी। आओर एहिसँ नहि हेतै तऽ हमर अपन जे मेन अइ, हम ओहिसँ पहिले ट्राइ करबै। एखन ई हमरा जे बुझा रहल अइ, एहिसँ भऽ जेतै बेसी उम्मीद, तैँ हम एहिसँ ट्राइ कऽ रहल छी। देखियौ, ई राकेश जी मिथिलामे छथि, जीविका आ बहुत बढ़िआँ छथि कि रोजी रोटी अपना मिथिला क्षेत्रमे अपन मेहनत, संस्कार, संस्कारी आदमी छथि, बुधियार छथि। कतहु घर दुआरिमे कतहु अहाँके तऽ ई कोनो एरियामे अहाँके बजाबै तऽ अहाँ जा सकै छियै, नहि? हँ, कोनो एरियामे। कि एगो क्षेत्र अछि न बान्हल? कोनो क्षेत्र नहि, कोनो क्षेत्र नहि। हम सर्विस, अपन सर्विस तऽ हम कंपनी थ्रू ओना डिश टीवी हम दै छियै service, dish TV service centre वाला, लेकिन हमर जे सर्विस है, हम कोनो एरियामे दऽ सकै छियै। एतऽसँ 20 किलोमीटर, 25 किलोमीटर, कोनो दिक्कत नहि छै। जतऽसँ अहाँ कॉल करी, बस हमरा इएह छै जे 200 रुपैआ सर्विस चार्ज छै, प्लस जँ अगर 10 किलोमीटर तकके अन्दर छै आ 7 किलो 8 किलोमीटर छै तऽ 200 रुपैआ चार्ज छै। आओर ओहिसँ आगाँ जँ हम जेबै तऽ कस्टमरसँ तेलके पाइ बस एक्स्ट्रा लेबै। अहाँ सब सुनबे केलियनि। आओर जीवन यापनके लेल कोनो जदो नहि छै। मानि लिअ हिनका जँ हम अहाँ हिनका बैगमे अपन औजार औजार सब किछु लऽ कऽ जाइ छथि आ हिनका सपोर्ट करियौन मिथिलामे रहि कऽ। इएह दिल्ली, बम्बई, पंजाब चलि जेता तऽ दिक्कत छै। तऽ देख लियौ, जँ अहाँके डिश टी वी के कोनो भी समस्या हुए, एयरटेल हुए, टाटा स्काई हुए, डी डी एच हुए, डिश टी वी हुए, जे भी हुए, एक बेर राकेश जीके जरूर मौका देबनि। तब तकके लेल जय मिथिला।